चलू आलूके अलग नाश्ता बच्चाके बनबै छी। ओकरा आलूके हम पहिनेसँ उबालि लेलहुँ हँ आ ओकरा गुड़ि देलियै। ओहिमे डालि दै छियै चिली फ्लेक्स, नमक, कॉर्न स्टार्च। अहाँके पास यदि नहि हुए तऽ खाली मैदासँ बना लेब। आओर डालि देलियै चावलके आटा। चावलके आटा दऽ कऽ बढ़िआँसँ मिला लै छी एकरा। आब एकर गोली बना लै छी बराबरके। आब सभटा गोली बना कऽ एकरा हम एक जगह राखि लेलहुँ हँ। थारीमे तेल लगा देलियै, जालीवला थारीमे, आ कड़ाहीमे पानि पहिनेसँ बैसा देलियै गैसपर। आब एक एक कऽ कऽ गोली सब बैसा दै छियै। बैसा कऽ आ ढक्कनसँ ढकि दै छियै। 15 मिनट तक स्टीम होइ लए छोड़ि दै छियै। आब एकरा गैस परसँ उतारि कऽ राखि लै छी। एकटा पैन बैसा दै छियै, ओहिमे डालि दै छियै तिल, बारीक कटल लहसुन, हरी मिर्च। एकरा बढ़िआँसँ मिला लै छी। आ डालि देलहुँ हँ शिमला मिर्च, पत्ता गोभी, काटल टमाटर। एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै आ डालि दै छियै टमाटर सॉस, शेजवान सॉस। अहाँके पास शेजवान सॉस नहि हुए तऽ नहि डालब, ऑरिगेनो। एकरा मिला देलियै। आब डालि दै छियै कनिके नमक। नमक कारण जे सॉसो सबमे रहै छै, ताहि दुआरे नमक हम कम डाललहुँ। आब सब बॉल एक एक कऽ कऽ डालि दै छियै। आब नाश्ता बनि कऽ तैयार अछि। धनिया पत्ता छीट देलहुँ हँ। आब हम प्लेटिंग करै छी। देखियौ, बच्चा बहुत पसन्दसँ खायत। अहाँ हमरा कहलापर एक बेर बना कऽ बच्चाके दियौ। वीडियो अच्छा लागत तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। धन्यवाद।